जय माता दी। टीवी टुडे विशेष में हम सब महाअष्टमी लऽ कऽ उपस्थित भऽ चुकल छी। अखन हम सब शक्तिपीठ आस्था के मंदिर जे शक्तिपीठ मंदिर राजदेवी मंदिर में उपस्थित भऽ चुकल छी। कही तऽ ओना राति के सप्तमी के राति के 10 बजेसँ एहिठाम श्रद्धालु भक्तन सबके लाइन अछि। जखन से बेलतोरी भऽ कऽ एलै ओखने तखनेसँ खोइछ भरबाक जे छै से एहिठाम कार्यक्रम जारी रहै, लेकिन सप्तमीके राति 10 बजेसँ श्रद्धालु भक्तन सब लाइनमे लागि कऽ 12 जखन बजलै, 12 बजेके बादसँ एहिठाम प्रसादी चढ़ाबऽवला सबके भीड़ भाड़ जे छै से बहुत जादा लागल छलै। आ तकर बाद एक साइड पुरुषके प्रसादी चढ़ेबाक लाइन छलै तऽ दोसर साइड महिला सबके, जे मिथिलानी महिला सब अपना सोहागके रक्षा हेतु, अपना बाल बच्चाके काया समांग हेतु ओहिके लेल खोइछ भरै छथिन माता रानीके दरबारमे। ओना कहै छै एक माताके 9 रूपमे पूजै छी 9 दिन, लेकिन तब भी जे राजदेवी माताके जे रूप छनि वएह रूप हुनकर आओर ठाममे दुर्गा जीके छनि, लेकिन तब भी माताके मानल रहै छनि, मंगत रहै छनि। ओ सब आबिकऽ एहिठाम जे छै से माताके खोइछ भरै छथिन आ एहिठामसँ भरलाके बादमे दुर्गा जीके जाकऽ जे छै से खोइछ भरै छथिन। एकदम एहिठाम कार्यक्रम सब जे छै से भोरेसँ कही तऽ एकदम भीड़ भाड़ छै। ओना रातिसँ कहि देलहुँ जे 12 बजे रातिसँ जे छै से एहिठाम एकदम भीड़ भाड़ छै। श्रद्धालु भक्तजन सबके देख सकै छियै एहि राजदेवी मन्दिरमे आबिकऽ एकदम सहजपूर्वक जे छै से आन दिन श्रद्धासँ भक्तजन सब दर्शन कऽ कऽ जाइ छलखिन, लेकिन आइके दिनमे कहै छै माता रानीके आइके दिनमे ओतेक आसान तरीका नहि छै जे माताके दर्शन केनाइ, किएक तऽ ओहि महिला सबके तऽ मन्दिरमे प्रवेश निषेध रहै छनि, लेकिन खिड़की लगसँ महिला सब माताके दर्शन करै छथिन, पूजा पाठ करै छथिन। लेकिन आइ विशेष कऽ कऽ एहिमे खोइछ भरबाक लेल जे छै से विशेष भीड़ भाड़ छै। अखनसँ लऽ कऽ 12 बजे 2 बजे तक एहिठाम खोइछ भरैके कार्यक्रम प्रसादी चढ़ेबाक रहतै। तकर बाद फेर आइ महाअष्टमी छै तऽ रातिके 8 बजेसँ जे छै से राजदेवी माताके बलि छागर जे छै से एहिठाम चढ़ैके कार्यक्रम शुरू भऽ जायत। एकदम देख सकै छी जे माता रानीके दरबारमे कतेक आस्था आओर श्रद्धा छै। घंटो घंटासँ लाइन लागि कऽ जे छै से माता रानीके दरबारमे एहिठाम खोइछ भरै छथिन, प्रसादी चढ़बाक लेल आयल छथिन। ओतबे नहि, जाहिठाम जिनका अपना जगह भेटै छनि माताके श्रद्धासँ ओहिठाम आइ खोइछ भरि रहल छथिन। कतेक आदमी माता रानीके जे पछिलका गेट छै जाहिठाम खस्सी चढ़ै छै ओहिठाम, अथवा एहि बेरमे की देखलियै राम मन्दिरमे सेहो आदमी सब खोइछ भरि रहल छथिन। तऽ हमसब एहिठाम हुनका सबसँ बातचीत करब। श्रद्धालु भक्तजन सब घंटो घंटासँ लाइनमे छथिन, हुनका की छनि माता प्रतिके आस्था, किया खोइछ भरल जाइ छै, तऽ हुनका सबसँ हमसब बातचीत करब। एहिठामके आस्थाके जे छै से भाव ओ अपने सबके देखाबऽके प्रयास करब जे अखन राजदेवी मन्दिरमे कोन प्रकारक आस्थाके जे छै से एहिठाम जे जे कारा बाजि रहल छै, तऽ अपने सबके एहिठामके दृश्य देखाबऽ जा रहल छै। हँ, तहिना हमरा सबके बीचमे अखन खोइछ भरि कऽ अयलथि हँ, हुनका सङ्गे हमसब बातचीत करबनि जे किया खोइछ भरै छथिन आ कतेक सहज रूपसँ जे छै से ओहिमे खोइछ भरऽमे हुनका सबके भेलनि। की नाम भेलै? अमृता मण्डल। घर कहाँ छै? जनकपुर धाम, वकील टोल। खोइछ अपना सबमे मिथिलाञ्चलमे किया भरल जाइ छै? सोहागके लागि, बच्चा सबके लागि, काया समान बनल रहू माता रानी, ओहिके लागि भरल जाइ छै। कतेक सालसँ भरि रहल छै? हम 5-6 सालसँ भरि रहल छी। ई माता राजदेवीके मात्र भरै छी कि आओर ठाम? माता राजदेवी मातृमे भरै छियै, बोधी माइ मन्दिरमे भरै छियै, आओर अपना घरमे जे पूजा पाठ करै छी ताहिमे भरि लै छी। कतेक कालसँ छलै लाइन लागल? हम तऽ सब 5 बजे सुबहमे एलियै, आओर लाइन तऽ लगै छै, कतेक बजे लगै छै, जतेक भी श्रद्धालुके जतेक भक्त आबै छथिन ततेक धीरे धीरे अपन मतलब प्रसादी सब चढ़ाबै छै, खोइछ सब भरै छै। भीड़ छलै? नहि, ठीके छै, ओतेक भीड़ो नहि छै। अपन लगभग लगभगमे अपन सब मतलब भरै छै, जाइ छै अपन, जतेक जादे भीड़ नहि छै। आब भऽ सकै कहूँ भीड़ भऽ सकै। हँ हँ, धीरे धीरे मतलब जतेक श्रद्धालु सब अयथिन अपन भरथिन, अपन जतेक जतेक लाइन अपन लगतै। कतेक सालसँ अहाँ कहलियै भरि रहल छी? हम 5-6 सालसँ भरि रहल छी। 6 सालमे केना बुझा रहल अइ कि दिनों दिन माता रानीके दरबारमे आओर खोइछ भरऽवलाके वृद्धि भऽ रहल छै कि केना? माता रानी आब सब पर अपन आशीर्वाद कृपा अपन बनाए रखोस, है कि नहि? हमरो ठीक लगै छै माता रानीके खोइछ भरिके, प्रसन्न मन होइ छै, आओर कथी। बहुत बहुत धन्यवाद। हँ, देख सकै छियै जे मिथिलानी महिलाके एकटा आस्था आ श्रद्धा जे माथ पर बाँसके चङ्गेरा कहै छै, बाँसके चङ्गेरा वास्तवमे बहुत ज्यादा शुद्ध होइ छै, एहिसँ वंश बढ़ै छै आ हरेक काज ओहिमे केलासँ शुद्ध होइ छै, अथवा पूजा पाठ होइ अथवा अखन माता रानीके खोज भरबाक लेल आयल छथिन। की नाम भेलै अपनेके? गीना देवी साह। घर कहाँ छै? लखौरी। कतेक कालसँ एहिमे लाइनमे लागल छी? 3 घंटासँ। 3 घंटासँ लाइनमे लागि कऽ खोज भरा गेल? हँ, भरा गेलै। बहुत भीड़ छै। बहुत ज्यादा भीड़ छै। बहुत भीड़ छै। 3 घंटासँ लाइनमे छली लागल, कनिको जे औगतायल जकाँ मन नहि भेलै? नहि, आब आयल छी माताके दर्शन कर तऽ कऽ के जेबै ने। कतेक सालसँ खोज भरि रहल छी? 10-12 सालसँ भरै छी। 10-12 सालसँ राजदेवी माताके मात्र भरै छी कि आओर ठाम? दुर्गा जीके भरै छी। आब एहिठाम भरलाके बाद दुर्गा जीके भरबै? हँ। तऽ एकटा रूप तऽ हुनकर मतलब एकेटा तऽ रूप छै सौंसे, तऽ फेर सभतरि किया भरै छियै? आब अपना श्रद्धासँ भरै छियै, अपन मन होइ भरऽके लागी तऽ माता रानी खुश कयने छथिन तऽ हमहूँ खुश करबै ने। की सब करै छियै खोइछमे? खोइछमे वएह फल फूल चाउर अथी सुपारी नारियल सब कथू रहै छै। एहिमे 12 सालसँ अपने कहलियै भरि रहल छै, किया भरै छै, किया भरल जाइ छै मिथिलामे खोइछ? कैला भरै छियै खोइछ? मांगल छै? हम मानल छै ताहि दुआरे। चलू, बहुत बहुत धन्यवाद। हँ, देख रहल छी जे खोइछ भरि कऽ आयल छथिन, किएक तऽ हिनका माथाके जे लिलाट छनि, जे सिन्दूर छनि, ओहिसँ बुझा रहल छै खोइछ भरि कऽ आबि चुकल छथिन। की नाम भेलै? हमर शर्मिला कुमारी साह। खोइछ भरा गेलै? खोइछ भरा गेलै। कतेक घंटासँ लाइनमे छली लागल? लाइनमे गेलियै, एहि साइड दऽ के गेलियै, राजदेवी मन्दिरके भीतर बगानमे गेलियै आ दर्शन अथी कऽ के खोइछ भरि के तुरते बौद्ध मैथानमे कनि लाइन छलैया। कतेक सालसँ भरि रहल छी खोइछ? हम बड़का बौआ हमर बुझू ने अहाँके 16 बरिसके भेलै ने, तऽ 16 बरिस हम खोइछ भरि रहल छी। संतानके लेल खोइछ भरि रहल से भेल से। बहुत आदमीमे कहै छै कि सोहागके लेल सेहो भरल जाइ छै। सोहागोके सब सोहागोके लागि भरि सकै, संतानोके लागि, भगवान जब खुशी कऽ दै ने तऽ सब कथूके लागि। मन्नत छलै जे संतान, मन्नत छलै अहाँके माँ? हँ, बौआके मानल छलैए। 5 साल तक रहलै। अगर आप सब दिनके आप जानकी मन्दिरके स्थानेमे छी ने, जनक चौक पर घर छै ने, तऽ कहलियै सब दिनके लागि भिड़ते भिड़ते रहबै। राजदेवी मन्दिरमे की सब असहज केनो तेना बुझायल? नहि, ठीक छै। ठीक छै। हँ। चलू, बहुत बहुत धन्यवाद। माता रानी के दरबार में एखन प्रसादी चढ़ाबऽ वाला के ओतबे भीड़ अछि जेना खोइछ भरऽ वाला के। की नाम भेलै? हमर राम इकबाल साहब भेलै। कते काल से अपने लाइन में छलियै लागल? 3 घंटा लगभग लाइन में हम खड़ा भेल छलियै। ताहिके बादमे लेडीज वाला लाइन बहुते काल से मतलब देख रहल छी, बहुत परेशानी हो रहल है कि आ हमरा सबके तऽ मर्द वाला लाइन में नहि ओते सुविधे भेलैए, लेकिन लेडीज वाला के बहुते बहुते परेशानी देखलियै। मतलब पूरा लाइन के सिस्टम ने मतलब कतौ कतौ घुसाइयो दै आदमी सबके, तेहनो बात करैत रहे तेहन सिस्टम से, तऽ ताहि दुआरे लोकके जेना मतलब अपना आदमी के घुसा दै छै कि केना? हँ हँ, तेहने सिस्टम से कनि काम करे है। तऽ महिला के लाइन में कनि असहज अहाँ सब देखै? हँ, तेहन सिस्टम छलै। मर्द वाला में तऽ ठीक ठाक छलै। केना बुझाइ एतेक घंटासँ अपने ठाढ़ भेल छलियै, एतेक घंटासँ माता के लाइन में लागि कऽ प्रसादी चढ़ेली, केहन बुझा रहली माता रानी के? माता रानी तऽ बहुत खुश करे तब ने आदमी सब एते जुटि रहल है, नहि तऽ केना एते माता रानी के। कतेक वर्ष आबि रहल छै एहिठाम? हम तऽ लगभग 30-40 साल से आबि रहल छी, सब साल। सब साल? हँ, हमर छोटे रही तहिये से मतलब आबि रहल छी, कहियो नहि छोड़ै छी। जब तक माता साँस रहतै तब तक माता रानी के दरबार में आबे करै छी। माता रानी के हमसब दर्शन उर्शन कऽ के चलि गेली। बहुत बहुत धन्यवाद। तहिना हमसब हम मन्दिरमे जाकऽ अपने सबके देखाबऽके प्रयास केने हुँ। एहिठाम रात्रिकालीन जे 10 बजेसँ ओना लाइनमे आदमी सब बैसल छलनि खोइछ भरऽके लेल, प्रसादी चढ़ेबाक लेल। 12 बजेसँ एहिठाम प्रसादी आओर खोइछ दुनू जे छै से कार्य जारी छै आ एकदम श्रद्धासँ जे छै से आदमी अखन लाखों कही जे संख्यामे भीड़भाड़ छै। हरेक रास्तामे देखबै तऽ सिर्फ आदमीके भीड़ मात्रे छै प्रसादी चढ़ेबाक लेल आओर एहिठाम महिला सब खोइछ भरबाक लेल जे छै से एकदम आस्था बहि कऽ कहाँ कहाँसँ आदमी सब अबै छथिन। कतेक आदमी 50 साल 40 साल 20 सालसँ जिनका जेना आस्था मन्नत मन्नत पूरा होइ छै, ओहि अनुसारसँ जे छै से एहिठाम आबि कऽ माता रानीके दरबारमे खोइछ भरै छथिन, प्रसादी चढ़बै छथिन। आ अखन एकदम श्री महावीर विवाह कमिटी सबके देखलियनि हन, पूर्ण रूपसँ अखन व्यवस्थापन केने छथिन, लेकिन भीड़ अखन बढ़े रहत। आओर जादा जे छै से एहिठाम कनि कड़ाइ केनाइ जरूरी छै। 3-3 4-4 घण्टासँ आदमी सब लाइनमे छै। व्रतालु महिला सब पाबनि केने रहै छथिन, कते आदमी नवरात्रि सेहो सहै छथिन, तऽ कनिक जे छै से एहिमे आओर फास्ट जे छै से खोइछ भरैके कार्य अगर जारी कऽ दै तऽ ओ जाकऽ जे छै से नीक भऽ सकैए। एखन देख सकै छी, पुरुषके लाइन अलग छै, महिलाके लाइन जे छै से खोइछ भरैके अलग कयल गेल छै, आ ओहुना जतऽ जिनका आस्था बुझाइ छनि ओहिठाम जाकऽ जे छै से खोइछ भरि रहल छथिन। आ रातिमे आइ महाअष्टमीके 8 बजेसँ जे छै से बलि प्रदान शुरू भऽ जायत माता राजदेवीके। तऽ अखन हमसब अपने सबके देखाबऽके प्रयास करब। अखनके लेल जे छै से विदा लेब। टीवी टुडे अपने सब देखैत रहबै। नमस्कार।